कथी भेलौ? रे तोरा कथी भेलौ? कहाँ कहाँ कथी तोरा भेलौ? नहीं मालूम है से। सुना हंसलो ना, हंसलो। रे सुन ना। तब के बेटा। रे भेलौ कथी? भेलौ कथी? तब तो पूछते ना। कथी भेलौ? कथी कहियो? बाबू मरला कुआ नहीं। के माय बात कहल कुआ जे बरियाती में रहले खूब नाच करता बड़े बड़े कानी छे इहो चला रहे बरियाती के। इहो चला रहे। हंसलो सब कोई। जे कोनो के ना छोड़ जका बे कथी भेल वो बात बुझबे कहबे तब ना बुझबे। कहबे तब ने। पूछो ना भैया। कौन? कथी भेलौ? कहबो नहीं। अच्छा कहबे कला दिन पंडित जी से देखा के। हाँ, कहाँ, सब कहि कहाँ। कहि जाए कथी भेलो तब ने हम और बुझ लेब। कथी भेल हुआ? कथी भेलौ? तोरा नहीं मालूम से। हे हमरा के ना मालूम रहते तोहर घर के बात। अब तोरा नहीं मालूम है, तोरा नहीं पता से। कोना बजे? ए बुझ गेली रे। ए, सब दिन वाला बात रे सार रे ते हमें आगे फेंक ले यान कहीं मर्द भेल है सब दिन मौगी से मार खाय तोरा छै। मर्द बुझाइ छै यौ। मौगी है। सब दिन अपना मौगी से मार खाय छै। हे, तो वही पर बोल ना। बोल ना। रे सुन त रे लाज न लगी छौ मौगी तो मौगी बच्चे। तोरा मारतू रे हमरो सबके घर में मौगी है जूता के तर में रखे छियै। हाँ। मौगी है तो मौगी जका रहते ना। हाँ, नहीं। तोरा जका माधुर जलमाइने हो नहीं छै। रे छोरा जलमाइने हो तोर बहु तोरा बहु से मार खाइ छै भाग। बोलला ना ता। आइ के भाई भाई भागै छै भाग। सब के नाक कटा देलकै। अब सबके टाइम होता। जा जा, जा। सुना दे भैया हम पूछे छियै आई छौड़ा के ओकर घर वाली बियाह के के लाइले कि ऊ छौड़ा बियाह के के लाइले? और घर में ई छोरा बियाह कर गेलो चुप। घर में के ना। एनी टाइम नाशा में आ जाए अभियो छौड़ा के नाशा नहीं भरल। नहीं उठल। नहीं नहीं हम पूछे छियै मौगी बियाह के के लाबै छै कि मर्दाबा? मर्दाबा बियाह के के लबे ने। तो बियाह तो हम मर्दाबा बियाह के के लाबै केना मार खाइ छै छौड़ा? कहता गांव के नाम है हम कह दै छियो आइ के बाद छोड़ा के अपना सब नहीं रखी। नहीं रखिए। हाँ। ग्रुप के नाम बदनाम कर। हमहूँ सब छी बियाह करने छी एक राति मौकी बचे सटा तोरा ना मार। ए, बोले न दै छी मौकी छै तऽ मौकी जकर है ना मर्दाबा छी जे मन से कर जे मन से कर। गलती करै छी ना ना एकदम सही बात। उ चोट्टा गेली काल्हि खनी बरियाती अब खूब राति में हो नाचै गबै अब भोर में देखो बहू से मार खलकै। हमरा ई न बढ़िया लगी कनिको न बढ़िया लगी। हमरा अपने न बढ़िया बुझाइ त। बढ़िया वाला बात है कहाँ से ये? हम कह दै छियै आब ओकरा जोरे न रहबो नाक कटि जाय तऽ लोक सुनते कहते ए उ मौगी उ जे है सारा बहू से मार खाइ छै ओकरे साथी सब दोस्त सब तऽ है न रहिया भैया तू न रहिया। अपनो आर जेबे है केकरो घर वाले अपना जरा भू न दे के ओकरा कहबे कर तू कि मार खाए वाला बहू से ओकरा रहबे न कर। सही बात कर लसेर लागि जतो। एकदम भैया सही बात कर। नहीं तो बहु मारा है। जब ये हमर घर में हमहू जाइ छियै जब ये बजे सटाक वो मार फटाक मार नहीं छोड़ा सोझे तोरा के गाले में खींच ले। हां ठीक है बात कहै नहीं, हाँ। छै दूरी में रखा पड़े है की हजूर अरे बहू के अथी में रहते हट ले जा जा छै भूखो लागि गेल जा। हम ले, ले। ले, लेकिन हम कह दै छी ओकरा जरे न रहे नहीं नहीं रहे। नहीं नहीं ऐसे नहीं घूमो। कोई नहीं, जा, जा। जाइ छियै। हाँ, जा। जा। ओ असगरुआ चल ना बाजार एते देर से बैठल छी हम सब ओकरा वेटिंग में। हो चुप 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 ओकरा ठाम हल्ला होइ छै हो तब देखै छियै तोर निकाल चुप ले निकाल घर में आके नटंकी करी नटंकी करी आई आई पर फुटा करा के गाम घूम गाम घूम जाय छै आई गाम घूम सब दिन बाड़ी के मार खा जेते ना तोरा कला बिया कथी कथी लोग सब जे कथो कहो गेल छली कथो घूम लगैया बढ़ने भगवान बहरा में हमरो साथी संगत में इज्जत से लोग कथी कथी बोल कथी के नहीं ना सब इज्जत होइए हैं हमरा कहै छै गोर लग छै लगा दो एक बढ़ने कांदन गोर लगे छै लोग सुनती तो चुप ले बोलू न दे है बोलो मुंह में हुरा दे मुंह में हुरा दे ओकर फुट्टा लोग सुनती अभी कथी बहू से मार खाई बहुत से मार नहीं खाई बहुत आई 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 छोड़ दियो बड़ी छोड़ दियो सब दिन मार खाई छै तैयो ने बाल पकड़ कथी कथी तोर बात सुने आई आ घर में काम के कथी तो का उसे है सुनू न कहै छै हम सब काम कर देबे धीरे धीरे बोलो। घूम के आ गेल छली बरियाती के चली राज बात बुझू ना के कहको बरियाती जाय ककरा पूछ के तू गेली बरियाती बोल। सुनू ना हम गलती भऽ गेल। कथी सुन सब दिन तू गलती करबी हमर बात सुनू ना लोग सब सुनते तऽ कथी काय सुनबू तोर बात फेर मार खाइ छै मार नहीं खाय देखिए सार के बढ़िया से शुरू केने। देखो दादा बड़ मरकाओ आरो तोरी। सुनू ना वो ना नहीं करू ना। जा घर में, घर में चल। चले छी। घर में तोरा हम देखाबै छियो। चल ना। मिलती तऽ कहबै। मजा बड़ लगलो हमरा। ए चले। ए चल ना, चल ना, तोरे चला मार दे। वो हम मार में गेलिए घर में आराम से दल के या खाला। कथी कथी खेला गे? आ बानू सारा ना। किट किट जाय के माने तू जाबे मार देलिया। हां। मौगी है ना घूमे जी घूमे जी। ते चुप। बढ़िया से शुरू कर देलको। अब आओ। सार ओहि दिना तऽ बबलू जे एलै किनते तो ओकरा लग तऽ खूम देली ऐसा है बड़ा वैसा बड़ा बात है। करी। हैं? कुत्तो सब बढ़ि के भेलै भाई रौ। दादा हो दादा। कुत्तो के एहन दशा होतै तोरा जी का? हैं? अरे बाहर कट्टा से ई सब देख लेलको बाबू। ओकरा तो जा झगड़े करके कहता है तो बढ़निए बढ़निए ठेठल को आ दोसर के कहै छलै ओहि दिना कनियो आरो काज कथी कर। कथी से ठटबे उसे कह ना। है माने कथी भाई हमरे। ए, चुप। अरे, तोरा जी का मारते घर वाली तब तो हम सब घर के मुंह नहीं देखती ओकर। बढ़नी से तो मारबे कर मुर्गो बनबे छौ। दादा देखो ना हमरा बुझाय मुर्गो बनबे तो होतै। एलो सुनो ना अगर कथी है मुड़ी है तो नीचा कहे गार ऊपर कहे तो कान पकड़ के ठीक कहलै, ठीक कहलै। अरे तू सब आइ बैठल छ। आरो अरे बाहर ई कत से चल अली छौरा। हाँ, एकरा तो देखला अथी गाँव में बड़ी बड़ी बात बजै छलै गा। कथी भेलै का? ई नहि बुझलह गा। ई ए, हमरा तऽ बुझने छी तू कह ना कथी भेल। हां बुझलहिया। हम जे देखलिए ओहि से घर में एकरा तू देखलहिया? हां घर में तो अंगना में तो एकरा झाड़िए झाड़िए मार छलै घर ओ वाली। एकरे कहे। आ तखन जे ओ कनिते अबै छलै अपना और छलै तऽ ओकरा अपना और उठै छलै। सुन ना तो एकरे कहे है बाहर बड़ी बड़ी बात आ घर में बो मारे ला। चल चल चल, लसेर लाग जाता नहीं नहीं घूम अपना और एकरा और छलै। चल ए, चल हमरा डरे नहीं अभी आइ दिन से। चल हाँ। अपना और। अरे बा अरे ई सरवा सब कत से देख लेलकै हमर दादा। सार भरि गाँव फूटल ढोल जकाँ ढोल पिटतै।